पेटमे कुदैया बिल्ली, हमरा कनिया चलि गेल दिल्ली। हमर पेटमे कुदैया बिल्ली, मन होइया खैतहुँ लाइ झिल्ली आइ नया सालमे। मन होइया खैतहुँ लाइ झिल्ली आइ नया सालमे। हमरा लागैया भीतर भीतर बोखार, कनिया छोड़ि कऽ चलि गेल बिहार। हमरा लागैया भीतर भीतर बोखार, कनिया हमरा छोड़ि कऽ चलि गेल बिहार। ई तऽ लेतै दिल्ली सरकार नया सालमे, ई मनेतै नया साल दिल्ली दरबारमे। अरे मौगी गेलै तऽ गेलै, घर अङ्गना बहारि कऽ जैतै से नहि। एके दिन एक कुकर भात रान्हि दैतै तऽ हम खाइत रहितहुँ। भूखे लगैया। यौ बहिन चलि गेलै। करबै बर्तन हम साफ जखने देखतै हमर बाप, हमरा देतै शराप सार भने होइ छौ। हमरा देतै शराप सार भने होइ छौ। पैंचो कलो लगमे चलि जा रहैया, मोजा पिन्हने छी। ई सार कल कने कने मुड़। हाँ, बियाह केलाके बादो बर्तने माजऽ पड़ैया। तहने बियाहे नहि करितहुँ। हमर ससुर जे छलै कुत्ता बिलाइ, कहलकै नहि पाहुन, हमर बुच्ची बड़ लुरिगर छै, ओकरा धोअ माजऽ आबै छै। बहिन हमरे धोइ माजि कऽ चलि गेल। बर्तन की धोअत? दू ठुनका देलक, अखन तक दाँत दुखाइया। काल्हिो सुइया लेलहुँ हन, आब छूटत कि नहि छूटत पता नहि। फेर भैया बियाह नहि करब। हे तोरो सबके कहै छियै, बियाह नहि करिह। आब एहन हरम जादी से मरखाइ माल जाल से बियाह नहि करिह। आ करिह तऽ तैं तक रस्सी मे नाथि कऽ रखिह। की कहलियै? की करै छियै बाबे? मुतनी नहि तने की करै छियै? देखै छियै कपार धुनै छियै की दू करै छियै? हगलियै हन की? एतऽ माजै छियै, पाछू ताकै छथिन। गए भूख से पेट दुखाइया गए। मौगी गेल तऽ गेल, भूख देने गेल। ई भूख नेने जैता से नहि केलक। ई धोचिया धोचिया 2.5 किलो के भूख देने गेल। भिनसरो खाइ छी, दुपहरो खाइ छी, आ तब कहैया बेरियोमे खो। 2.5 किलो भेलै ने? आँय।